के डॉक्टर के देखने लेरा हिट छियै हम फोन करबो सब कुछ अभी रिक्स लेने छियै अना अनकर जंगल के अपना घर पैदा करा लिया हम के भरे मर दी रे आखिर जे भेले से भेले गलती ले आबे देंगे ए केहन छी रे फोन करे हमरा मर जेते मौगी रे हम कनिया ये तू कहलिए रे आब की करबी ला जे छै से आब बंद कर। अच्छा झगड़ा झांटी हरदम कहैत छै मऊ के देखऽ नहि चाहे छै केना के घर बसतै से नहि जाय। कहलिए आब नहिरे के बच्चा छै तऽ की हेतै लेकिन चकठवा ओकरा खायल नहि बतल छै मऊ के मारै छै अगर पेट में बच्चा छै अगर किछो भऽ जेतै तऽ हम कोन उपाय करबै। सुनू ना देखी माँ का समझा दे पेट पेट जो खाइल जो कम जब सकल देखी त दे दाली छै। अरे अने सुनू ने अने सुनू ने घर वाली छै एहन जान छै त लोग घरे वाला के ने सब बात हमरे जान छियै घर वाली छी तू कुछो उठा लेबे करो राख लेबे हमरे जान छी हमर बबुआ तू जे एहन बात बाजै छी अब जे भले के छै जन्मायल बाल बच्चा साला खाय ले आ बान्हल घर नसीबे वाला के मिलै छै त आब जे छै एगो एगो लोग देबा टाप तर के देबो नै खाय छै एकटा और नसीब बड़का तक भए जेतै। रे पागल छी तू माय खाय ल दै छियै त कहै छै कि भाग एतऽ सँ कहि दी मुँह ओने रहै हम ओकर मुँह देखै छियै त हमर देह झरकल हमर काम दिन खराब भए जाइ काम हमर होइ छै। तू एहन बात कहै छी त केकर मुँह देखतै दोसर छोरा मुसा के मुँह देखतै आँय हम सब जे छै से दुनू प्राणी कते दिना जीबै कते जकर छियै कहि ओकर मुँह देखै छै हमरा के टेंशन नहि दे। रे चुप ने रे तू कथी लागे जे छै से पागल आयल नहि त करै छै हम पागल लोक सुनतै त की कहतै पानि पिया देलकै खाय ले जब घर आबै छै तब खाय ले नहि पहिन ले आ सुनू ने सुनू ने सबके एहि दुआरे ओ खाय ला परस के मौगी दै छै त तू पाछू वाला बाल खाय ला दै छै त खाना फेंक दै छै पानि दै छै त पानि फेंक दै छै। सुनू प्रेम से कहै छियौ कही अपन या दादा चलि जेतै अपन जे करतै हमरा नहि कुछ करै ले आ जहिया हमरा घसकलो तहिया दोसर मुगी में लए आबू। पागल छी रे कतऽ जेतै रे कहलहुँ अखन एहन जान छै छोरा जेनाही रहतै तेनाही रहू जब बाल बच्चा होतै ने त अपने मोह माया सबटा बच्चा के देख कऽ जे छै से रे पगला छी कतऽ जाइ छी रे तोरा बाते नहि समझै छै हम ओकरा कहाँ कुछो कहलियै। कथी तू जे अंगने अंगने कतौ कतौ घुमल बुलै छी से देखै छी भौजी के एहन जान छै तखन हाथ बटा दे काम काज करबी से नहि हेतै। कोनो हमरे भाय के छी से अनेरवा धुनेरवा लए के हमर भाय के कपार पर बथा गेलै उ त तोरे सन के my छनि पता न तू केहन my भए गेली इहो छोरी पागल भेल हबे तू जे एना करै छी तू जे सैं घर जेबही आ तोरा जे छै से एना नहि सब करतौ। हमरा भाय बाप एहने बिगड़ल छोड़ देलकै से तू एहने हमरा बिगड़ल छोड़ देने दाइ 12 बरस आबै छै त my बाप जे जा हम अखन छियौ त शादी ब्याह भऽ जेतौ वएह भाय भौजाइ तोरा देखतौ वएह भौजाइ भाय त मारतौ और पसार देतौ ओकरा न त चुपचाप जकर अथी छै ने जकर कोहा लए के ओकरा दए आबी न त तू पलंग मारबो चाचा के हमर सोना सन के भाय के की कहै छै तू कपार में के बथा कनिया। अहाँ कहै छियै कि कोइ कुछो नहि कहतै दिनो पर दिन ई घर में झगड़ा बढ़ते जाइ छै हमरा कारण बुझलियै जे गलती भेलै से अहाँ के कहै झगड़ा झगड़ा बढ़ते नहि जेतै बुढ़िया के मुँह ओने देलकै मुँह मिठाई में एकदम गै छौरी मुँह के हम तोड़ दू नहि छी लोक की कहै छै लोक साला चलै नहि की कहै छै 6 महीना 7 महीना तोर भाय के बियाह भेलो या भरि पेट बच्चा जे चिंता करबै कानवे कलबबै त बच्चा पर असर पड़ै छै अहाँ भने बच्चा मरि जाय खाओ पीऊ आ जे जखन खाय के मोन हैत से हमरा अहाँ कहू इएह महीना छै कनिया समय अहाँ के पूरा तोरा सन सन my रहतै ने त बेटा के जिंदगी झोंट भए माय हम चाहै छियै कि जे घर में नीक से रहे कखनियो नहि प्यार से बात करै छै पता नहि कोन धचिया हमर घरे वाला नहि हमरा कुछो कहै छै नहि मानै छै कोन जनमल बाटा छोरा के माथा भरि देलकै हन जे छोरा बाते नहि समझ रहल छै आइ सब भेलै एतेक जे छै से दिन भऽ गेलै बियाह के लेकिन बात नहि समझ रहल छै बना माय हम जाइ रहियै अपन खुदकुशी करै लए लेकिन अहाँ किया रोकलियै हमरा मरैये में ठीक छै ई पाप लए कऽ हम की करबै छोड़ू हमरा आब अहाँ जे छै से जे कर्म केलियै तकर परासी तऽ भोगैये पड़त लेकिन अहाँ बहुत बड़ा गलती केलियै my बाप के तऽ धोखा देबे केलियै जाय नहिरा में कोन चोच मिलेलियै कोन छोरा मनसा से जे एते भऽ गेलै आब जब बियाह भऽ गेलै तऽ हम इज्जत समझै छियै नहि हमर इज्जत भेलै हमरा घर के माय देखियौ नादानी में जे भेलै से भेलै लेकिन हम ई बच्चा के चाहै छियै कि जन्म दियै दुनिया में एकर कोन गलती छै गलती हम करलियै लेकिन ई बात हम बुझै छी आँय अहाँ के ससुर मानि रहल छै ओहो बुझलकै सब बात घटल लेकिन ई छौरी जकरा संग हम जिंदगी बितेबै से नहि मानै छै तऽ हम केना करके घर में रहियै। कहलहुँ एना करू जे अहाँ लए जे छै से हम नीन आबै छै मखान ओकरा खीर बना ले अहाँ कहले रहै ने अथी जब हमर घरवाला नहि सुख शांति से खाइ छै हमरा सकल नहि देखै लए चाहै छै तऽ हम एहि घर में कथी लए मखान के खीर तीर खेबै चलू अहाँ लए अहाँ कतौ जल दियौ हम कोनो दुनिया कोनो कोना में जे छै से मटर पनीर बना कऽ आनि दै छै से नहि बनेलियै घर में तऽ हम देखियौ दोकान से हम आनि देलियै एक प्लेट खरीद कऽ खा लेबै। पुतोह मटर पनीर दैन खाला आबे दे भैया के आई एको घंटा का आप कहू तोरा दे अरे रे तोर करे देबी। हां देखियो दाई अहाँ के हाथ जोड़ के कहै छियै बुझलियै अल्लाह अच्छा आदमी नहीं त केकर कान पाप ला के हमर भाय के घर में त बोखा यहाँ खा लिअ लक्ष्मी अच्छा किछ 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 पौष्टिक सब देबाक चाही। रोज रास्ता पे हम बेटिए नहीं छी रोज रास्ता पर चले किया एना कहि के तू करैत रहै छी हमे के क्या नहीं करैत रहै कथी लेलिए नहीं ने कन्या के कन्या तखन महीना पूर छै बच्चा होय वाला छै बढ़िया कन्या के अगर तू किला ना आबे वाला समय में दुनू टा गण पर लाग दाग भ गेल त कन्या डर भरल छै कन्या ये कन्या कहलौं की एक रति ने छौरा देखऽ चाहै छै मौर के आ छौरा त करबे करै छै गंजन लेकिन तिल बिखनी जे छै से एकरो से की भऽ गेलै। कन्या अहाँ रसगुल्ला कहै छलियै ने लऽ कऽ जाओ आ चुपचाप छोड़ी के नहि अथी देबै चुपेचाप खा ले खा कऽ आब हेतै तऽ सुतैयो बेर में खा ले। की रसगुल्ला खेबै हमरा रसगुल्ला नहि खायल जाइ छै बुझलियै कन्या अहाँ साउस दाइये के दए दियौ दाइ खा लेतै बच्चर खसे अहाँ अरे दाइ छोड़ी के जखन जे जरूरी होइ छै से ने लोक करै छै जकरा दवाई के जरूरी हेतै से दवाई हम रसगुल्ला के लायक नहि छियै बाबूजी बुझलियै। अरे लायक नहि छियै रसगुल्ला के तऽ तहन ओहि दिन मे ने सोचतियै जे एकर की परिणाम हेतै साउस बुझतै ससुर बुझतै समाज बुझतै। नादान रहियै बाबूजी बुद्धि नहि रहै। नादान रहियै नादान रहियै हम सब माथा पीटै छी। छोड़ू कनिया पहिले अहाँ दूगो खा खा लिअ जे भेलै से भेलै ओकरा की करबै। एकटा जे छै से बेटा नहि देखै छै अहाँ जे फेर पिछला बात जे उकटि रहल छै ओकरा देह में की बीतै ओहन जान छै कहऽ तऽ पड़बे करै छै। कथी चुप रहो अहाँ तऽ तेहने छै सठिया गेल हम ओकरा कोनो डाँट दबा देलियै हैं नहि ओ बात फेर पीछा के बात कहै छै टुनकीबा के नहि लाबै लए। एक तऽ बेटी जे छै से बेखर एहन भऽ गेलै हन अखन कुमारि बार छै एकर बुझै छै जे कहियो ने आइ ने काल्हि उएह भऽ जाइ हमरा देखत। अच्छा छोड़ी से पागल तू बुझा दिहे जे कोनो बात नहि कहली कहलहुँ जे आब छोड़ा के समझाइयो हमर बात एकदम मिरचाई नहि छोड़ा के लागि ओहो पुतोह के एकदम नहिरा के एकदम बच्चा छै त रसगुल्ला लाबि के दै छी पुतोह ने सिरौना तर में जाके चाट के डरे चढ़ा के खाइ छै। घरक परिस्थिति ओते दुनू टा तैने छै। अगे बात सुनी घरक परिस्थिति ओते मजबूत नहि छौ बुझली ने एहिमे जे तू ओकरा जे विदा कए देबही काल्हि ओतऽ हसारत ओतऽ हसारत तऽ तोरा के एहन करम कथी करल तोहर कतऽ विवाह करम करल। हां आब ई जे करम भए जाइ छै ओकरा बौंस के आगास my बाप करलकै तऽ बहुत बढ़िया पीछा से बाल बच्चा करतै तऽ खराब बौंस के नहि आवेदन भैया आवेदन भैया भैया कब दोसर बियाह तू कर ले माथा नहि छौ तोहर माथा खराब भए गेल हमर माथा नहि तोरे दुनू टा माथा खराब बेसी प्रोपेगेंडा हेतै तऽ तोरा पर बाबूजी बाबूजी सुनू ने बात छोड़ू भोग लगबै छै बाबूजी देखियौ हमरा कंठ से अंदर नहि जाइ छै बाबूजी अहाँ जोड़ के कहै छी दाई के और हमर घर वाला के नीक से समझा दियो न त घर में हमरा हरदम बेचारी लिखै छै झोरा झकर लका कहि देलहुँ एहि दुआरे लोक के तामस तऽ सुनू ने झोरा झकर लै छै तते छोड़ी आ छोरो गंजन पर छै जे हरदम कहै छै नहिरा जाइ छी नहिरा। सुनू ने हमर घर वाला के कनि आबै छै तऽ बजा के ओकरा पूछू जे की चाहै छै हम एहन जिंदगी नहि जियै लए चाहै छियै हम मरि जायब बाबूजी। सुन सुन सुनू सुनू अहाँ माथा पर बेसी नहि लिअ नहि तऽ बच्चो पर असर पड़तै जे हेतै अनहोनी भए जेतै ताहि दुआरे माथा पर बेसी नहि लिअ। नहि लेतै तोरे बेटा के बच्चा छै तें से माथा पर नहि लेतै बाप रे धनवंती छोड़ा के समझा देबै की करबी फांसी लगा के मारि देबही हमे रहथिन तऽ मारि देने तें तऽ खुदे मरि गेल रहती झोर खा मारि देही मारि दे मारि दे मारि दे तोरा से मुँहे लगे तोरा से मुँहे लगे बाबू के डरा की लेत रहै छै। हेलो एना लीला किया घर में लगेने छी कोन लीला हम कहै छियौ जे लोकके टांग जे काटि एगो कटि जाइ छै तऽ दोसरो के टांग के काटि दै छै। आब जे तोरा भए गेलै सासुरमे पर पर्दा नहि देबही तऽ बहिनके की हालत हेतौ से बुझै छी। बहिन की करतै हमर बहिन एहन करम करतै तब ने कुछ हालत हेतै करम नहि करतै लेकिन जे घरमे एहन करम हेतै तऽ एतौ केओ घटक घटक हेतौ केओ समाज यौ केकरा समझाबै छी हमरा समझ कहै मतलब एक मिनट सुन जे एहि पर आब पर्दा दे आब अंतिम महीना छियै की हेतै एगो घटना घटि गेलै छोट मोट तऽ किया बेचारी के जे छै ओकर माथा खराब है हमर माथा खराब तहन हम की करबऽ तोरा के मतलब छ जे तू ककरो पाप के अपना घर में ओकरा बाप के नाम दे इएह ने और तऽ की भए गेलै। अच्छा की कहू की भए की भए गेलै हमर गरीबक घर यऽ कनि हमरा झाँपि तोपि के चलैए पड़त बुझली ने एगो और लाबै छी पाप उठा के भैया एना करिया ने मानै ले तैयारे नहि भैया एना करिया ने परिस्थिति नहि बुझै छी तोरा के सुन कहलहुँ की छोड़ा सबके बात छोड़ू कहलहुँ कनिया के इएह समय छै ओकरा डाँड़ दुखा रहल छै आ पेरू आर सेहो छै नहि हेतै तऽ कनि जैतियै रहए ने ओहि टोलामे आ कहि दैतियै रहए हुनका चाचीके केना अइते रहए देख लेते रहए। अरे से त जेबो टोला में लेकिन एकरो दुनु के त पहिने बुझायल की बुझाय ने सुन ने तू जे कहै छै कि से एगो गलती छै एगो टांग कट जाय छै कि से की करबी त हमहु की करबो कोनो छोड़ा ला उड़र जेबै आ कोन छोटका गलती कर लेबै लाज शरम होइ छै एगो बात बुझाली बात बुझाली जो सही बात तोरे ने लाज छै जवाब जे हम बदनाम केहन बात तू कहि रहल छी तोरे ने लाज छै सब समाज जे छै सब अथी करतै तोरा लाज तोरा मैं आगा से मैं बाप के लाज चकटबाजी से नहीं त बा भौजा का नरवा पेट ला का नहीं हम ला के ल आ लोग के छोटका गल पहिले जाओ जल्दी अच्छा ठीक छै जाय छी हरबारा ने तू हमरा कह बाप रे बाप मरदा तो जाय के काम छै जाओ रे बाप मार के खिसा के राखे छै जाओ जाय छै अरे तो तू नहीं खेत पखान के करते थे हम अकेले कर छी खेत पखान ए बात के तू समेट के नहीं जाओ हमें ओ खिसा जाओ जाओ पहिले बोला लिया खेत पर खेत पर हरदम हमरा भगवइए पर तैयार केना अरे की ने त कने डाक दर के देखी ने कोनो डॉक्टर कनिया के देखै छी भैया ने सुन अंतरा कहै छै ने सुन है ने सुन तू की कहै छी कत्तो तोरा जाके जरूरी नहीं छै ओकरा घर से भगबो है हमें कत सुनो हाथ टांग हमरा अंदर अंदर घुटै छै त हमरा माफ कर दियो गलती भ गेलै से नहीं जाके हमरे भाई के कपार को कथे ले कने दूध गरम कर के गिलास हमें नहीं जाइ छी गरम करे तू पीबी त लाबि देबो लेकिन ओ तोरा नाम हम मथी आ गई बाप रे बाप ई छबो समझबे नहीं करै छै देखियो रे रे फुसना गई छोरी my कुछ कहै छी के दूध गरम हमरा कर कहियो माफ कर दे मर ई छोरी सब के बेकार भले ना तेल पूछतो तोरा के हमरा डेरी कनिया ये कनिया एहन पार थोड़ी करबै बाप रे आई लगे छै होई वाला छै ई मनसा जे गेलै ओइ टोला ओकरा बनबै ला देखी अब हम कोन अरे के डॉक्टर के जो ने डॉक्टर डॉक्टर कत्तो ने डॉक्टर ले मेरे पैन रे बाप की करबै कनिया डॉक्टर के कनिया बर्दाश्त करू नहीं बर्दाश्त नहीं त मैं एक बार हमर घर वाला के सोजा में बजा दियो मर जेबै त हमरा कोनो की बारे देखने ना में मोरो जेते मोगी रे जेल कनी तेल भोग सामने तो रहै छौ ठीक रहतै दोसर बाबू बाबू हे भगवान हो दाता जिनका निके निके बाल बच्चा भ जाए जाय बर्दाश्त कर कनिया ने खुल डॉक्टर डॉक्टर उठाओ ये पेन है दिन पेन है नहीं ये केहन भ गेली तू हमे के ने भेलिए बियाह अखनी एना कहै कहै छै छै निके निके बच्चा हो आबै वाला से कहियो वएह कर होला देख मार तोरा गीत तोरा से गाना बोलै छै मने मरे बुढ़वा उनसा कतऽ गेलै कते टाइम लगा देलकै भने माय।